मछली चावल खाएंगे, आराम से जिंदगी बिताएंगे। ठीक है के दैया, के दैया, आइ मछली हम बनौली हँ। कहलिए मछली चावल खाए के हमरा बड़ा मन करे, ताहि दुआरे मछली आ चावल बनैलू हँ। आ भरि मन खेबै। आँय, कहै नहि है, एक जिंदगी में लोग की करतै? खाइ ले, पी ले, पेर ले, ओढ़ ले, देह जाय है। खाओ पीऊ नहि तऽ की देह के साधि लू, शौख मन तऽ मारि लू हम। ताहि दुआरे जे मन करे आ जखनी करे आ पेरहे के तखनी आनि कऽ पेर लै छी, आ जखनी जे मन करे आ खाय पिए के तखनी खाइ छी। आँय, केकरा भरसमे रहू, भले कर जाय बियाह ओहिसँ की। अरे वाह, कते नीक से बनल है। खाय पिए छी ने शौकसँ, जे जे मन हुए से से। आ एगो एगो लोकके देखब कि खाय पीले बेर सुखि सुखि जाइत रहै है, बिना खैले पीले। धने सम्पत्ति अड़ि जाइमे देह हाथ सुखि जाइ है के। आँय, धन सम्पत्ति अरज करा के देबै, देह हाथ सुखा लेबै, मरि जेबै, टीना भीतर फूल भरिया चलि जेबै, धन भोगतह के? चलो पटी वाली, हाँ चलो पटी वाली, देखियो देखियो। हाँ, अरे तोरी में वो में मछली भात दे के थाली में रखल है। हाँ, तो की भेलै? डाउ डाउ कऽ के खा रहल तऽ है। की भेलै तऽ? गे दैया, गे दैया, आइए। पाही कला में चलि आयल हमरा ई। अहाँ मछली भात खाइ छी आ हमर अहाँ दोकान के पाइ किया दै छियै? आँय, किया दै छी का? कोन दोकान के पाइ? बुझियौ, ये हमर जे किराना दोकान के सामान लेलियै, आँय, 10,000 रुपैआ, ओ अखन तऽ किया नहि सधलियै हन? के कहल के 10,000 के सामान लेलियै हम? हम्म? के कहल के 10,000 के सामान लेलियै हम? ये हम कहै छी, हम दिए वाला छी अहाँके। अहाँके नाव से लिखल है चौरापट्टी वाली के उधारी ओ। खाता। आँय? हम 10,000 के सामान की लेने छियै? रे खाना पीना में रखने छियै दालि है, अच्छा, चावल है, आलू की है, प्रूफ छै कि हम 10,000 के सामान हिनका दोकान से राशन के लेने छियै? बुझियौ। की प्रूफ छै? आ की प्रूफ हाँ? है? की प्रूफ छै कि हम सामान लेने छियै हिनका दोकान से? हम अहाँके चश्मा सीध गवाह छी, चश्मा सीध गवाह। के विश्वास करतै? के के विश्वास करतै कि हम हिनका दोकान से सामान लेने छियै? आँय? आ वो है एक नहीं दू रुपया के 10,000 के क्या है गवाह? हम के गवाह गवाह? छी, हम गवाह छी। अच्छा, हम अपने एकरा हाथ से कहला से तौल भऽ के जेतै? देखली, अपने हाथ से तौल का। अहाँके कहला से भऽ जेतै? भऽ जेतै? ए खा के एक नहीं गया रुपया गिनू। क्या नहीं जानै छी हम, एक रुपया के नहीं, फूटल कौड़ी नहीं देब अहाँ। नहीं जानै छै अहाँ। एको रुपया नहीं। ए कुछ भी भऽ जायत अहाँके पेट में। ए कुछ भी भऽ जायत। अहाँके से के भऽ फुटकी धऽ लेत। अहाँके भऽ जायत, घुनाठी पकड़ देह पिलुआ फटि जायत। बुझियौ तऽ। हाँ। खा के गया गिन रहल है का। हाँ। ए कथी लऽ कऽ जायब भगवान ऊपर? हाँ। कथी लऽ कऽ? की पेरहवा और हवा। पेरहवा और हवा। छम छम लट लट। छल छल कऽ लिअ। करबै ना। देख लेबै अहाँके। कथी देखबै? कथी देखबै? हमर दोकान में यहाँ हमर घर से जा देख लेब अहाँके। देख लू, चश्मा निकाल के देख लू, देखू केहन छियै, देखू। पाइ अहाँ नहि देबै? नहि। पाइ अहाँ नहि देबै? हम नहि जानै छी पैसा कथी के पैसा, के लेने है पैसा? ठीक है, ठीक है, अहाँ नहि देबै तऽ नहि दिअ, लेकिन हम अहाँके पैसा लऽ कऽ रहब। हमहूँ देखै छियै। हाँ। हमहूँ देखै छियै, हमहूँ देखै छियै, देखै छियै फेर हमहूँ। लड़बै छी। भेजो जा। बात तऽ करै है का। खा का गया गिल रहल हन का। गया गिलै है। हमरा ला बात करै अबै है के कहत, आय कहत नीक नीक बनौलू हम कि कहलियै आराम से मन दिल लगा के मन भर के पेट भर के खायब, आ से चलि आयल हम बाधा करला खेनाइ हमर। और नहीं तो कहे लोग सब मछली शुभ होय है, शुभ होय है, आ जखन से मछली हम बनौलू हन खाइ छी तखन से कोई ने कोई अबिते है। जखने खरीद के ललियै तखने कोई कर्जा वाला आबि गेलै। आइ कम से कम आइ के दिन तऽ कर्जा बियाम वाला सब नहीं अयतै, मछली हमरा चैन से खाइ दितै, लेकिन नहीं। हाँ, मूड खराब कर देलक। कते मन से मछली भात खाइ छलै से मूड खराब कर देलक हमर। चौरापट्टी वाली, या चौरापट्टी वाली, देखियौ देखियौ, पाइ दै में काची निकले है, माछ भात थारी उदारि के खा रहल, माछ भात खा रहल है। आ ये पाइ किया नहि दै छियै? हैं? कोन धुरमतिया लागल आइ हम माछ लऽ लेली से नहि जानि। बे माछ खाना हमर बाधा करल कथी के पाइ? हैं? कथी के पाइ? जे साड़ी पहनने छियै, हमरा कपड़ा दोकान में से साड़ी लऽ लेली, हमर कपड़ा दोकान के भट्ठी बैठ गेल। हैं? ई साड़ी एकरा कपड़ा दोकान में तऽ से? केकरा दोकान में के है? ओ बड़ी ताव बतिया है ई, एकरो ठिकाना लगवा पड़ते। के है की सबूत है? की है? पाइ लिया, 5,000 के जे कपड़ा लेने छै, जे कपड़ा के पाइ दिया। की सबूत है? की सबूत है? हिनका दुकान से 5,000 के कपड़ा लत्ता लेने छै, 5,000 रुपया हमरा पर छै की अरे सबूत जे छै? कपड़ा पहनने छी ई साबुत है जे हमरे दुकान के ई कपड़ा है। कतऽ हिनकर नाम लिखल है देखाओ। अरे कतऽ नाम नाम लिखल है? कथी लिखल है पर डायरी पर हम चढ़ेने छियै पाई। अच्छा। अहाँ के नाम से 5000 रुपया कपड़ा के। कोई गवाह छै कि हम लेने छी 5000 के कपड़ा? कोई गवाह? बुझियो एहिमे गवाह के कोन बात है। हाँ। अहाँ क्रिया खाता नहीं लेने छियै? हम हाँ? नहीं लेने छियै। क्रिया खाता? नहीं लेने से छियै। क्रिया खाता जे नहीं लेने अरे छियै? से क्रिया नहीं लेने छियै। अरे तोरी बे। हाँ। ई त सेहो के क्रिया खा लेलकै। ई केहन मौगी है कान? हैं? ई पाई के खातिर सेहो के क्रिया खा लेलकै। है है नहीं देबै अहाँ पाई? एको रुपया नहीं। नहीं देबै? एको रुपया नहीं। नीक नहीं हत यहाँ के। हम नीक बड़- नहीं हत हम जखन बड़ छी। नीक छी। नहीं नीक है। हम बड़ नीक बड़ छी। नीक छी। हाँ। हैं? कपड़ा पहन के तब अहाँ कहै छी जे हम पैसा नहीं हम लेने बड़ छी। नीक छी, देखै नहि छी, बड़ कते नीक नीक छी। सोच साच छी, गोरनार छी। हाँ, हाँ। कोनो कारी झरकल नहि छी, हमर टांग हाँ। टेढ़ नहि हँ। देखबै भगवान अहाँके नीक नहीं करत। नीक नहीं करत यहाँ के। बाप रे बाप। कहाँ ने नीक नहीं करते है, नीक कथी नहीं करते? आँय? कह गे दैया गे दैया, अपने मने मुंह उठा उठा के चलि अबै जाय जाय कहत त ई माछ भात त हमरा खानाय काल क देला। कह गे दाय गे दाय, एक बेर खाना निकाली 3 बार खाय ला बैठली तैयो पूरा नहीं भेलै। आँय की करू, बड प्रेम से माछ बनौली हन, खा लै छी हम, खा लै छी। आ खा कऽ आ जाके करो कोठी दोग में घुस जेबै। जो कोई एते कतबो चीज छै हम बजबे नहीं करबै। हाँ। ढोराई बाबू की बात यौ, दोकान बंद कऽ के झख मारि रहल छी? मंगला बाबू। हाँ हाँ। की करू सरकार, झख नहीं मारू तऽ यार की करू? आँय यौ तेहन तेहन लोक के जे है उधार दऽ देलियै जे बुझियौ गट्टी गिल गेलै। गट्टी गिल गेलै? कहबे नहि कहै छै कि हम अहाँके पाइ लेली हन, अहाँके हम उधारी खेली हन। यौ के? आ तै के कारण जे है देखियौ दोकान के सबटा सामान बुझियौ जे भाटा बैठ गेलै, शटर बंद कऽ के बैठल छी। ई? यौ के दोकान के खा के नहीं दै है पाइ? अरे वएह नहीं है चुनालाल के बाव चौरापट्टी वाली। अरे तोरी बे चुनालाल के बाव? हाँ। यौ वो तो हमरो पाइ रखने है दोकान के, साड़ी साया ब्लाउज ओहिके बाद कचिया गंजी सब लऽ लऽ के। हाँ। आ पहन पहन के शौक पूरा कऽ लेलक। 5000 रुपया रखने है आ मांगे ला गेली तऽ कहे कि की सबूत है, की गवाह है? वएह बात हमरा कहै है, 10,000 रुपया के सामान खा गए किराना दुकान के। हाँ। आब कहे की सबूत है यहाँ के जे यहाँ के पैसा हम रखने छी? बुझियौ। आब बुझियौ खा के गट्टी गिल के कहे हम नहीं जानै छी, एहि बात के कोन सती है का? उहे ना कहै छी। आ हमरा सबके पास कोनो सबूतो नहीं है जे ओकरा कुछ करबो करबै। की करू की नहीं से नहीं जाए, कुछ हमरा फुराई है का? आइ सुनू ना, आइ कहावत में नहीं सुनै छियै कि सीधा उंगली से घी नहीं निकले है तो उंगली टेढ़ा करे पड़े है। अहाँ के कहे के मतलब? अरे कहे के मतलब है कि दुनू आदमी गेलिए गुस्सा पिता में ओकरा कहलिए पाई दै ला। हाँ, हाँ। तो उ नहीं देलक। नहीं देलक। तो जे आदमी प्यार से मतलब गुस्सा से नहीं पाई देत तो ओकरा प्यार से चुचकार के पाई ले के कोशिश करू। बुझियौ यौ सरकार, उ तऽ गछबे नहीं करे है दिए के लेल, कहबे नहीं करे कि हम लेलियन, तऽ फेर केना प्यार से बात होतै? अरे होतै ना बात, उ सब अहाँ हमरा पर छोड़ि दियौ, खाली अहाँ हमरा साथे चलू आ चलू आ देखियौ चुचकार के खाली उ एतबे कहि दै कि हम पाई लेने छी। बुझियौ बुझियौ तकर कोनो तरीका निकालबै तब ना। देखो तरीका की निकालबै, दुनू गोटा जेबै, पहिले अहाँ जायब। हाँ। ठीक है, अहाँ जेबै तऽ मोबाइल रिकॉर्डिंग हम का चालू कऽ देबै, अहाँ खाली कुबलायब ओकरा से जे पाँच जते पैसा रखने अहाँके, जे खाली कहै जे हँ हम अहाँके पाइ रखने छी, कुछ लोभ दऽ कऽ। लोभ दऽ के, बुझलियै? हाँ, हाँ। तऽ हम अहाँके बात रिकॉर्ड करब आ जखनी हम जेबै मांगे लए तब हमर बात अहाँ रिकॉर्ड करब। हाँ, आ हाँ। सबूत भऽ गेलै तकर बाद कोर्ट कचहरी थाना पर कहाँ कहाँ ओकरा ढुकेबै ए, दौड़ेबै जे एक कोइ नंबर ठीक नहि। आइडिया है, एक नंबर हाँ। आइडिया। चल चल चल। हाँ हेलो। हाँ हेलो, बोले की डार्लिंग? हाँ की? हम आ रहे हैं। अहाँ आबि रहल छियै? हाँ हाँ। सही में? एकदम सही में। गेतैया ट्रेन से उतर गए गेतैया हैं। ट्रेन से उतर गेल छियै? यस। गई में गई में। खाना पीना बना के रखना, हम आ रहे हैं। अरे ओकर चिंता अहाँ नहीं करू, बस अहाँ आबि जाओ, जे अहाँ के खाय के मन फटाक से ना हम बना लेबै, हम बड बरहर तर के फरहर छी यौ। ठीक छै ठीक छै, रखिए रखिए, टेम्पू वाला आ गया है। अच्छा अच्छा ठीक ठीक, जल्दी आओ। के दाई के दाई हमर घर वाला अभी में गए, ओ बिना बताउले कते नीक लगतै। के दैया के दैया। मंगल बाबू। हाँ ढोराई बाबू। तैयार रहब? हम तैयारे छी। अहाँ मोबाइल लिया, वीडियो चालू कऽ के राखब, हम जे है पे प्यार से पेश आबै छी। जाओ जाओ जाओ। ठीक है, जाओ ना जाओ ना। ठीक। चौरापट्टी वाली, चौरापट्टी वाली। फेर मुंह उठा के आबि गेलै। बुझियौ बुझियौ अहाँ तऽ तमसा जाइ छी का। रे हम तऽ अहाँके खुशखबरी दिअ लए एलहुँ हँ। कोन खुशखबरी है? ओना तऽ हमर खुशखबरी पहिले हमरा साथ चिलल है। कहलहुँ कि रे दोकान में जे कंपनी के सामान सब लबै छियै ने, वएह कंपनी हमरा सबके गिफ्ट देलखुन हन। तऽ हम की करू, नाचू? आ ओ कहलखुन हन कि जे अहाँके जे फेवरेट ग्राहक है तकरा ही गिफ्ट प्रदान करियौ। ताहि दुआरे हमर अहाँ फेवरेट ग्राहक छी का। हाँ। आ ई जे है प्रेशर कुकर के डिब्बा अहाँके हम जे है प्रदान कऽ रहल छी। अच्छा अच्छा, ई गिफ्ट हमरा खातिर? हाँ। अच्छा, तऽ हिनकर फेवरेट ग्राहक हम छियै? पुछियौ आँय, अहाँ कतेक बेर हमर दोकान में गेलहुँ, दोकान से एलहुँ आँय। ते दुआरे दाइ जे गे दाइ। एक नंबर ग्राहक हमर चौरे पट्टी वाली है। से हा तो है ने? कहू तऽ कते नीक है, कते प्यार से बजै तऽ कते सुंदर लगै छै आँय। उएह बात ने कहि रहल छियै का। कहलहुँ कि की? ए, दोकान के जे 10,000 रुपया रखने छियै ओ कहिया दऽ देबै? ओ ओ पैसा? हाँ हाँ। अच्छा, ओहि पैसा के बारे में कहै छथि? हाँ। तऽ कोई बात नहीं, ओ पैसा जे हमरा पर 10,000 रुपया बाकी छै हम दऽ देबै ना। दऽ देबै ना? हाँ। आ मजा आते, आब बाजि देल के सारा बात रिकॉर्ड भऽ रहल है। आ तो तोर नाना पाइ देखियौ हमर 10,000 रुपया अहाँ रखने छियै ना? हाँ हाँ, हिनकर 10,000 रुपया हम रखने छियै, हम पैसा देबै। अखने प्यार से कहलखिन तऽ कते नीक लगे है। बुझियौ। प्यार से जो लोग जहर पियल तऽ जहर लोग हंसते हंसते पी लेतै। अब एते मजा गे मगिया, तू कहै छली जे हम कोन साबुत है, आब देखी सारा साबुत एहिमे हो, सारा रिकॉर्ड भऽ रहल हो। अरे अपन पैसा ला चिंता नहीं कर, हिनकर सारा तखने पैसा दऽ खिना देबै। यहाँ जे नेट देलियै तऽ हमरा बुझियौ जिए डरा गेल। बुझो, अरे हमरा पर पैसा छै तऽ हम देबै तऽ के देतै? काज। अच्छा ठीक है, पैसा जँ आयत ना तऽ हमरा यहाँ दऽ देब। बस दऽ देबै। बुझला? हाँ। चलै छी हम। ठीक छै। चलै छी। ठीक छै। गिदाइ गिदाइ, कते सुंदर कुकर। मंगल बाबू आउ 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 आउ। ला, देखियौ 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 ने, पूरा वीडियो रिकॉर्ड कऽ लियौ। ए पूरा रिकॉर्ड भऽ गेलै, पूरा रिकॉर्ड भऽ गेलै। आब ला, आब ला मोबाइल ला। लिअ लिअ हमर मोबाइल लिअ। हाँ। हम जाइ छी बुझलियै, अहाँ रिकॉर्ड करू। के दैया के दैया, आब एहि कुकर में जब भात कऽ के खैबै तऽ बड़ नीक लगतै। मीठ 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 बड़ सुअदगर भात लगतै। कुकर में का भात बना तऽ बड़ नीक लगैत रहै। आइए से उद्घाटन कर देबै। वाली चौरा पट्टी वाली मुँह उठा के आबि गेलै। की बात, की काम हमरा से? सुनू ने, हमरा दोकान में जे अहाँ कपड़ा लै छलियै तऽ हमरा दोकान में एकटा ऑफर एलै हन, बुझलियै? ऑफर? हाँ। कथी के ऑफर? कल के जे सबसे बढ़िया ग्राहक होगा ना, हाँ, उसको गिफ्ट में साड़ी दे दीजिएगा कंपनी के तरफ से। अच्छा। जता से हम गोदाम से साड़ी लै छियै ना, हाँ, ओकरा दै है साल में एगो के गिफ्ट दै है तऽ ई साड़ी। गिफ्ट हमरे किया? एहि दुआरे कि अहाँ हमर बढ़िया ग्राहक छियै ना, सब सामान हमरा से लै छलियै ना। ओ से वाला बात छै। हाँ, हाँ, हम देखियौ। हिनकर बढ़िया ग्राहक छी ताहि दुआरे साड़ी हमरा लग। हाँ, डिब्बा वाला उहो। ओ। बुझलियै? हाँ। हमरा ला साड़ी लऽ कऽ अयलै? हाँ, कहलहुँ कहलहुँ हाँ कि पैसा कहिया दऽ देबै 5,000 रुपैआ? ओ हाँ, 5,000 रुपैआ। अच्छा, ओ तऽ ई मनसा प्लान बना के आयल हा, आ वीडियो बनवा रहल हा। एकरा लगले हमरा कुछो नहीं पता है। हम तऽ देख गेलियै मनसा के, हम तऽ देख गेलियै कि वीडियो बना रहल है। कोई बात नहीं, कोनो बात नहीं। कहू ना कनिया, कहिया 5,000 रुपैआ दऽ देबै? 5,000 रुपैआ? हाँ। अरे दऽ देबै दऽ देबै, घबराय किया छथिन? हिनकर जे 5,000 रुपैआ छलै से ना? हाँ। ओ जे 5,000 कोन बात है, कोन भारी बात है? बस। निकाल के दे देबै। दऽ देबै ना? हाँ। इहे बात अच्छा। कहै के छलै। कहै के छलै। हाँ, हाँ, हाँ। अच्छा ठीक छै, तऽ हम चलै छी। आय। हाँ, ठीक ठीक। अरे तोरी में बात कबूल कऽ लेलकै मौगी, बात कबूल कऽ लेलकै। डराइ बाबू। हाँ, भऽ गेलै। इधर इधर। हाँ कही। रिकॉर्ड भऽ गेलै, लाउ मोबाइल। रखो। रिकॉर्ड भऽ गेलै ने पूरा? पूरा रिकॉर्ड भऽ गेल। आब देखियौ, ई साबुत भऽ गेलै ने, कहै छलै जे की साबुत है। ई सबूत मिल गेलै तऽ कोर्ट कचहरी हाँ। थाना पुलिस पर पंचायती सब जे यहाँ डील कऽ सकै छियै का। हाँ हाँ, एकदम बुझलियै? कऽ देबै की। सबटा डील कऽ सकै हन ना। ताहि दुआरे ना। अखन ते तऽ हम आब टेंशन नहीं है, सबूत हाथ लग गेलै। बस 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 बस, आब कोनो चीज मुँह से कहि देलकै ना जे हम अहाँके पैसा रखने छी, हम दऽ देब। तें ने प्लान बनेलियै यहाँ। हाँ हाँ हाँ, आब दुनू गोटा मारू हाथ में। डाली। जा जा, यौ यौ सरकार। की भेल, की भेल? मोबाइल छीन ले रिकॉर्डिंग वाला। आय मोबाइल छीन लेलिया। अहाँ बता भऽ गेलियै, हम किया मोबाइल अहाँके छीन? यौ पीछे हाथ मारि कऽ अहाँ नहि छीनलियै अखनी? हाय, हम किया छीना? तऽ कहाँ गेलै मोबाइल? मोबाइल कहाँ गेलै? यौ आय हमर मोबाइल कहाँ है यौ? अरे बा, अहाँके मोबाइल गायब भऽ गेल? हमरो मोबाइल नहि भेटै है। अरे तोरी में। आँय? ओछियौ ओछियौ यौ, हमरा तऽ डर होइया मौगी सबके बात सुनि तऽ नहि लेलकै। आइ यौ की कहीं बुझा मौगी तऽ नहि मोबाइल छीन लेलक? उएह हमरा डर बुझाइ है। देखै छी। मोबाइल जेतै कहाँ? मोबाइल तऽ यहाँ है और ई मोबाइल बेच कऽ अब पैसा एतै और ओहि पैसा लऽ कऽ हम छहर महर करबै। हाँ। कन्या ए मोबाइल लेलियै हन हमर तऽ दऽ दियौ, ओहिमे बहुते आदमी के नंबर है, कहाँ बैंक खाता खुगल वएह नंबर से। अच्छा। बुझलियै सब किछु। ओहि मोबाइल में बैंक खाता खुलल छै ना? लिंक भेल है गूगल पे। अच्छा। फोन वएह से खोलने छियै। ओ बुझलियै, सब चौपट भऽ जेतै, सब चौपट भऽ जेतै। ओ। हाँ। किया बड्ड शौक छलै ना कि हमरा से कबूल करवा के पैसा दिया रिकॉर्ड करऽ के, वीडियो बनाबऽ के? बात सब बुझि गेलहुँ। बुझि गेलै कि सब जानि गेलै, तें दुआरे बुझा मोबाइल चोरा लेलक, मोबाइल लऽ लेलक, बुझलियै? तें मोबाइल लऽ लेलकै, सही बात कहै छी। लेकिन केनाहितो कऽ के लिअ ने मोबाइल। पढ़बै छी, पढ़बै छी। ए, कहली के ए, दऽ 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 दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ मोबाइल। कैला कथी? गोर लगै छी, गोर लगै छी। अरे ए, कन्या, कोनो प्यार बात करै प्यार छी पकड़ै छी, अहाँके। प्यार पकड़ै छी। अरे, गए जी। हाँ? ओ जी, अरे आप लोग क्या कर रहे हैं हमारे अंगना में? ओ वो भी हमारे कन्या के बीच में रखे हैं, दोनों बूढ़ा अपन साइड में है। भने भेलै तू आबि अच्छा गेलै। भने भने तू आबि गेला। आ, क्या हुआ, क्या हुआ जी? हटिया। ई तोहर मौगी जो एक अरे नंबर के अंगना खाली 64 करिए। ए, खाली कथी करबै? अरे अंगना खाली करिए। खाली कथी करबै? एक नंबर के तोहर बहु 64 हौ का। हाँ, 5000 के एक सामान नंबर के कपड़ा तोहर लऽ कऽ। पैसा जाऊ का। पैसा नहीं नहीं चाहिए। बुझा। अरे आप बोल रहा है 65, ये बोल रहा है 64। हाँ। अरे ये बात क्यों बोल रहा है मेरे साथ? किया नहीं बोलेंगे? ये पैसा ले लिया आ तो पैसा देने का नाम नहीं ले रहा। अखन तक हमको 10,000 रुपया दुकान के खा गया, दाल खाया, चावल खाया, आलू खाया, प्याज खाया, तेल खाया। हाँ। सब रंग का चीज लेकर के 10,000 रुपया देख रहे हैं, गच्ची ये जो गिर कपड़ा रहा है। पहना हो, मेरा दुकान से हाँ। कपड़ा पहना है, साया साड़ी पहना। और साथ में मेरा मेरा मोबाइल। छोड़ो ना, अरे, तोड़ देंगे। खबरदार, खबरदार। तोड़ देंगे हम। अरे डार्लिंग। अरे तोड़ देंगे, छोड़ो। अरे छोड़ो। अरे सुनिए, अरे क्यों छीन रहे हो इससे हाथ? मोबाइल छोड़, Excuse me. Mobile छोड़, मोबाइल छोड़। एक्सक्यूज मी, एक्सक्यूज। अरे देख क्या लाई, हुआ? देख लाई, देख लाई। देखिए आप लोग कह रहे हैं ना उल्टा चोरी, उल्टा सीना चोरी कर रहा हो अरे तुम आप लोग कहते हैं ना कि मेरे पैसा रखा है तो मेरे पैसा रखा है। हाँ। अरे हमरो कन्या से तो पूछने दो पहले। अब पूछ पूछ लीजिए। पूछ लीजिए। अरे अभी बाहर से आया हूँ, फिर माथा पर। हाँ, तब तक कमा के आया होगा, जल्दी पैसा कब दे दो, दोनों आदमी का हिसाब कर दो। डार्लिंग, डार्लिंग, ये क्या बोल रहा है? अरे बना तो हाँ। ई दुनू मर्दबा कोई सही छै। सही है। हाँ, लेकिन ई दुनू नहीं निक है। नहीं नीक है। बलजोरी करे अंगना में आबि के पैसा मांगे। मान लिय कि इनकर कर्जा हमरा ऊपर छै। हाँ। लेकिन हम आइने काल्हि दऽ देबै ना। अरे 10,000 रुपया को जो राशन खाए हैं, हाँ। किस लिए खाए हैं? अरे पेट में खाए हैं। पेट में खाए हैं। हाँ। अब पर महीना 15,000 20,000 रुपया जो आता था उस वो क्या किए? हाँ, के गहना गुड़िया गरबाए हैं। गहना गुड़िया गड़बा लिए। हाँ। और साड़ी जो उधारी लिए हैं 5,000 के, हाँ। क्यों लिए? ओ भाई का शादी था ना, उसमें गया था तो फट! ए, कर्जा महाजन लगे की इधर फुसुर फुसुर करै छा? पैसा कही देला, पैसा ला। अरे कहै छी, कहै छी। कहे के बाद हमारे पास टाइम नहीं है। मोबाइल सर बोलो, मोबाइल मांग, मोबाइल मंगा बहुत से। यो मंगला बाबू, मोबाइल। उ मोबाइल दे। छोड़ दियौ। एकटा मोबाइल तऽ है ना हमरा पास में। ए। ओहिमे सब बात रिकॉर्ड है। तो यहाँ के पास न है, लेकिन हमरा पास नहीं ना है, जाके कह दे। दऽ दियौ मोबाइल। मोबाइल। अरे हम पैसा दै छियै एकर सबके, दियौ पहिले। ले तोर मोबाइल। हाँ। हाँ। तोर कते रुपया रखले? 5,000। 5,000 रुपया। हाँ, ला। पहिले हमरा लिए दिया ना। आई पहिले रुको। नहीं नहीं, पहिले हमरा। अरे पहिले पहिले हमरा ले दिया। अरे पहिले हमरा पहिले लिए दू। ओहो। अरे आगे पाछे हमरा ले की दिया ना। यौ सरकार, पहिले हमरा लिए दिया ना, बहुत दिन के उधारी रखने। हाँ। अरे रुका, पूरा दऽ दिया, पूरा दऽ दिया। केना पूरा दऽ दिए? गिनती क्या है एहिमे? ला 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 ला। अले तोर 10,000 पूरा है। एकदम 10। भगवान भगवान अरे शुक्र गिनती अहाँके। के लिए से नहीं देखला। 21 भऽ जाए, अहाँके देब उधारी, लेकिन अहाँके बहू के नहीं देब। बुरल पाइ अरे जे ऊपर भऽ गेल। एक बात सुन ले, और तू सब अगर आज तारीख के बाद हमर कनिया जता उधारी ले ले, हाँ। तो उधारी दै के नहीं छै। नहीं देबै। किया नहीं, तऽ नहीं। पर महीना नहीं हम देबै। 15,000 20,000 रुपया हम दै छियै खाता पर। बुझ- हाँ, हाँ। ओ पैसा के की करे है नहीं करे कोनो पता नहीं चले, आज ऊपर से इतना इतना रुपया उधारी लगा लेता से है। तो तू अपना बहू से पूछबी ना। बाबू क्रिया कहै छियै, आइ के बाद अहाँके बहू के उधारी हम नहीं देब। ठीक। चलू। जाइ छी। चलू मंगल बाबू, जाइए। काम भऽ गेल, बात खत्म कर। बाप रे बाप, बुरल पाई एहन ऊपर भऽ गेल। गरनिया के चक्कर में फसली हो बा। ऊपर भऽ गेल। आँय? आप केहन हो गए? आँय? एको अथी शरम विचार नहीं या अहाँके? एना जे उधारी खा खा के बैस जाइ छियै आ कर्जा महाजन वाला रोज आबैया अहाँके दरवाजा पर, बैस तऽ कऽ के चलि जाइया, नीक लगैया? आँय? अरे मर्द पुरुष के बेइज्जत कर दे तऽ चलते, लेकिन जनाना भऽ कऽ अहाँ बेइज्जत गैर बात सुनै छियै, नीक लगैया? कर्जा महाजन बड खराब। अरे खेल ऑन नहि पहुँचे दे है का, ताहि दुआरे कखनो कर्जा महाजन लऽ कऽ आ कोनो शौक मनोरथ नहि पूरा करैके चाही। जतबे रहए ओतबेमे निभमैके चाही। केओ सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहै छियै? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जतबे कमाइए अहाँके पति ओतबेमे अहाँ शौक मनोरथ पूरा करू। ई नहि कि ओकरो दोकानसँ उधारी खा लू, ओकरो दोकानसँ उधारी खा लू, आ बादमे की हैत तऽ कर्जा महाजनवला दौड़ दौड़के गारि बात दै लए आयत के दूरा पर। आँय, ई नीक लागत? ई किनो नहि नीक लागत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै छै।